आइ जे छै हमसब जे एपिसोड जे संकल्प लेने रहौं, ओ हमरा सबके संकल्प पूरा भेल। आओर कहीं ने कहीं ई मिथिलाके धरतीके लेल ई गौरवके बात छै कि एनी एनी नया युवक आओर एनाहिए हमसब नया चेहरा अपन एपिसोडो हमसब कहै छियै मन की बात मनीष झाके साथ मिथिला समाचारके एपिसोड नंबर 185 रहै। आओर हरेक एपिसोडमे हमसब ओहन एहन युवाके, ओहन एहन चेहराके हमसब प्रकाशित करै छी, जे जे चेहरा अहाँके जे छै से जे चेहरा 10 साल, 11 साल, 12 सालसँ उठि कऽ, जमीनी धरतीसँ उठि कऽ अपन फैमिलीके लेल, अपन समाजके लेल, अपन युवाके लेल एगो सीख दै छथिन। तऽ आइ दिन छलै सोमवार, आइ 22 जनवरी 2024। अपन वाणीके हमसब विराम दै छी। अहाँ देखैत रहू मिथिला समाचार, मिथिला समाचार, Manish Kumar Mani Facebook page, Instagram page Mithila Samachar 23 and आओर भी अहाँ सबके जे हम सुबहसँ देखैत रहौं मन्दिरसँ लए कऽ अहाँके भले भी कोनो तरहके हमरा सबके मधुबनीके मन्दिर नहि छूटल। आओर सङ्गे सङ्गे 4 गो ऑलरेडी वीडियो पेंडिंग यऽ, 5 गो वीडियो चढ़ेलहुँ हँ। जे भी चीज अहाँके नया चीज अहाँके